बकलुआ इहे गाछ बुझाइ छौ। हाँ हाँ, ये ये ठंडा है, बैठ अहिया। अहिया अरे ने- आराम कर छी, नाश्ता अहिया ने उस्ता खाइ बैठ छी अहिया तब ने। चलब। ठंडा उंडा हो ज्यादा। अच्छा ठीक है, बैठ। देखिए आराम से बैठिए, काट उठ ए ना है काट उठ, बैठ ना। देखिए बड़ा गोर हाथ, अरे बा बड़ा दुखाइ छै। कतेक चल चलते दूर बहुत अरे खाय वाला कुछ ले ले छी कि ना रास्ता पैरा? खाय ला ए, तो है तो बहुते खाय ला। निकाल बैग में से निकाल। पानी ले ली कोनो मेरा कि ना? पानी अनले है अब राम जी। पैर से पहले खैनी लाडो। खैनी लेबी? खैनियो हौ कि न हौ देखे पड़त। ए, तोरा ल होतो ना? हम कहाँ खैनी खाइ छी, ई खाइ खैनी। दही ल। रास्ता लेट लगल, चुनौती देवल। है पहले ई चिनौटी उनौटी धर, पहले नाश्ता उस्ता खा लै छी तब अथी खैनी खाइ लास्ट में। काबे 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 एक खा ले। ए राम जी, पहले खा ले न, ताहिके बाद उ खैनी लगे है, हम सब खायब, अखन छोड़ देना। ये कहै छै तऽ रखिए दै छै। खुलबो नहि करे हो की? केना कऽ के बन्हले छी? ए इहे राम जी ही बन्हले। ई तऽ हकला के हकला छिते है आ बनबो कर जिते है ने की? टाइट से बांध देले। हाँ। कथी सब लाइल हो राम? दाल बूट कमे ले लो राम जी। पैसे जा रहल तऽ कहाँ से? है तो तोरा कहे के ना चाही कि पैसा कम है तऽ हम भेजियो ना आरो। चल पुगा लेबै छै। ले राम जी खो, अब खो ना रखना, खो खो। सब कुछ जल्दी जल्दी खो, जल्दी जल्दी खा के चले के। जल्दी जल्दी खा। बहुत दूर जाके हम देखो तो। जल्दी जल्दी खा ना। रखना, खाली खाइते रहबे कि चलबो करबे? चलम न तऽ यहाँ बेल धुकब। आँय, बेल धुक के रहली रे? बेल तऽ हमरा घरे एते रखल रहले है, कहे के चाही ना, हम लेके अयती बेल अइया। दूर बेहुदा, तू खाली सीरियस होइत रहै छै। एगो बात कहली कि बेल धुकबे कि तू जब बेले धुके लगी छै एहिठाम। ले ले, चल चल। अच्छा चल चल चल। चल चल चल, बांध बांध बांध। और रस्तो में खाए के है। हम्म। सब अहिया खा जेबे तऽ रास्ता में कथी के सौर खेबे? रख ले, सब खा गेली। चलबै तऽ बाकिए न बा। ए ई लखना तऽ बड़ी पेट कोहबा ना हो, बड़ा खाइ छौ ई। चल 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 चल। खाली बहुत खाही जाओ पड़ै के छै। चल चल। चल। कमाई है धमाई है ना, खाई है एते, चल पहले कमाई। हाँ चल, धर पानी ओइ झोरा में, केने हो झोरा? हमका सब पानी पिए दे। झोरा ला, झोरा झोरा में धर। वाह, ई राम जी खैनी लगाबे के शुरू कर देलकै। अच्छा ले ले, हो जो एक दूम चलते चलते। खा लै छियै एक झूम। चल ना, चलते चलते खा ले तऽ कथी एते बैठ खाइ जा। ला। चलते चलते खा ले। तब तऽ रास्ता खैनी में फर्क है बिजली। अच्छा ठीक है, तू ओवर- खैनी लगो अब। जल्दी जल्दी लगावा खैनी, जल्दी जल्दी लगावा। चले लगी तऽ चलबे करब, गिनती तऽ पुगा ले। हाँ, गिनती तऽ पुगाए पड़ले। हाँ। गाँव से चार गोटे चलल रहली। चारू गोटे छै कि नहि। हम्म हम्म गन। रे भुगना गन तक चार आदमी छी कि ना, हमरा तऽ गिनतियो गने न अबै। हम गनै छियौ, 1 2 3, जा चौथा कहाँ हो रे? रे चौथा के निकलौ रे? रे रे चार कोई न रहली रे अपना सब। हट, तोरा गिनती गने न अबै, हम गिन के देखैयो। हाँ, गन। 1 2 3, तीने होय रे। रे एक आदमी कहाँ चल गेलै? रे कहाँ गेलौ त? रामजी तू गन त। रामजी के गने अबै। के बेर तऽ पढ़बे नहि करी हम, गाड़ीके पुगल छै। 1 2 3, अरे साला चारमा। कहाँ हो? कहाँ हो? हैं? ओकरो बुते न पुगै छै त बड़ा उ पढ़ल कहै छै रमजिया। हैं? रमजिया एते पढ़ल है तैयो ने। सही से गिना, सही से गिना त। रे केम्हरो चलना तऽ गेलै उ। बड़ी रौद छै, परेशान केले छै ई रौद। ई जजमनको वाला सब जे है जखने तखने फोन कऽ के आउ पंडीजी, आउ पंडीजी। बस ओह केनी हो रे रामजी यार, केनी हेरा गेल, केनी चल गेली रे? ए, रामजी हम तोरा तऽ से न होइ छौ, हमरा बैठली गिनती तखनी करे तऽ चारू आदमी रहली। रे चारू न बैठल रहली? हाँ, खैबतो बेर में चारू आदमी। हम गिन के बताबै छी गिन के है कि ना है। हाँ। गन न गन यार, केहनो पुगो। 1 2 3, जा तीने आदमी पुग छै, एगो आदमी कहाँ गेल? रे केनी चल गेलो? झाड़ा उड़ा फिरे न तऽ चल गेलै रे। मालूम न झाड़ा फिर गेलो कि केनी पैसा देखा पेशाब करे गेलो त कहीं। फिर से हम गनी छी, 1 2, रे ई त समुचे छिते है, 3, ल चौथा कहाँ गेलो रे? रे उ तऽ बुझाइ झाड़ा उड़ा न तऽ फिरे चल गेलै। बुझाइ- कहियो के तऽ जाय के चाही। बुझाइ छौ गाछी पर बुझाइ चढ़ उड़ देख- गेल। देख- गाँव में कथी कहती, एक आदमी जे कम गेलै हेरा गेलै, उ उ तऽ सब अपना सब पर पड़ गेलो आप। अरे बड़ा, लेकिन ओकर बाबू माय हाँ। लेकिन- बड़ा अपना सबके अथी लेकिन कहतौ, खोजे के लेकिन पड़तौ। लेकिन खोजे खोज के खोज जल्दी न हाँ, जल्दी खोज केनी न खोज जल्दी। खोजा रामजी, केने गेली खोजा त। ओह केनी छोड़ा चल जाही, कहियो के न जाही। केम्हर चल गेली केम्हर? रे बदनामी खोज न रे खोज। हो गेल, बहुत टेंशन हो गेल। करी कुकुर। झुकी समय गेलो झाड़ा फिरे देखा त। केनी चल गेलू रे? रे वाह बे हुआ रे कहाँ रे? उहे वाह बे हुए देख लेली हम। अब आबे दही, आ गेलो, आ ओन्नी चल गेल हलो अब। आबे दे, आबे दे। रे कहाँ बुझाइ छु रे? वाह पंडीजी बुझाइ छै रे। है उहे न बुझाइए। उहे बुझाइ छी त। हे पंडीजी त है, तोरा सबके आँख में कथी हो? हे हम उहे देखै छी। पंडीजी बना आ रहे। में आबे दे। आबे दे, त आबे दे। आबे दे यार, आबे दे, चल लग लग में लग ना। में आबे दे, लग में आबे दे, लग में। प्रणाम पंडीजी। आहा हा हा, नीके रहू, आनंदे रहू, खूब नीक रहू, खूब नीक रहू। की देखू न पंडीजी, हम सब घर से निकल रही चार कोई ए हे आ गनती में तीने कोई अबै छै। अब एक आदमी कहाँ भुतला गेलै, ओन्नी जाय देखलिए ह। ए हे, एक आदमी के? ओन्नी? हाँ, देख नहीं लिअ। नहीं, कि वहाँ सब चार गोटे निकलल रही? हाँ, चार गोटे, ए तीने हे। आदमी गिनती में आ रहल है। आ तीने गोटा बच हाँ, गेल। बहुत तीने टेंशन हो गेल हवा। ए हे, बाप रे। तखनी से हम सब गनते गनते परेशान भऽ गेल छी ए पंडीजी। हे, रुकू रुकू। पंडीजी रुकू, नहीं चिंता करू। ए गोनू झा जहाँ पहुँच जाइ छै वहाँ सब समस्या एनाहिते दूर हो जाइ छै। अच्छा अच्छा, तऽ भऽ जेतै, भेट जेतै हमर उ? हाँ भेट जायत, लेकिन पहिले ई बताउ कि अहाँ सब कोन गाँव से अबै छी? हम सब अहिया पासे के श्रीनगर से अबै छी आ जाय के हवा हमरा सबके बर्दी बांस कमाई के लेल जा रहल। ए हे हे हे, कमाइ जाइ छी अहाँ सब? कमाइ जाइ छी हमसब। ए बड़ दुखी छी पंडीजी, की कहू, खाहू लागी नहि पुगे, ताहि दुआरे जाइ छी काम करेला। ए हे, हम करे जा रहल है, हमरो आदमी सबके जरूरी है, ओकरे जेबै पुगा दै छी, रुपया सब लगैए। अरे एगो बात बताउ अहाँ सब कि मतलब दोस्त अहाँके भेट जायत तऽ ठीक ठीक रहत ना? हाँ, हाँ हाँ बहुते पंडित जी खुश बहुत रहब पंडित जी। हम सब बहुत खुश होबै पंडित जी। हमर जे पार्टनर हरा गेल, बड़ा दुख है। आ कमाहू जाइ छी अहाँ हाँ, सब? कमाहू जी जी तऽ एकटा काज करू, हम अहाँके दोस्त के खोज दै छी। हाँ हाँ आ पंडित जी अहाँ खोज सबके दिअ। काजो हम खोज देब। काम हेतै पंडित जी, हम तो बहुत खुश पंडित जी, हम तो है ना? बहुत होती पंडित जी। हाँ पंडित जी ए, खोज दिअ। चिंता नहीं न करू, गोनू जा जहाँ पहुँच जाइए वहाँ सब समस्या के तऽ एना एना तलवार चला के काट दै छै ने। रुकू, देखू, लाइन में खड़ा हो, वहाँ सब लाइन में खड़ा हो। ए, खड़ा हो लाइन में। खड़ा हो लाइन में। हमर तऽ आइ झोरे आइ जजमनके में झोरा छूटि गेल, हड़बड़ हड़बड़ में दोसरा जजमनका में से फोन कर देल। हाँ, आँख बंद करू अहाँ सब। हाँ, जब कहब तखनिए खोलब। होते। हाँ, बड्ड बड़का बेहुदा सब छै भाय। देखू, चारो गोटा खड़ा छै, कहै छै कि एगो हइए ना, बिसर गेल है। खोलू अब आँख खोलू। चार गोटे यहाँ से पुग गेली। केना पंडित जी? ए, अभी देखू ना, खड़ा छी ना, देखू क्या कोन कोन आदमी आयल रहे। लखना, हाँ, भकलुआ भकलुआ, ए हे। आराम जी। राम जी ए रहता। हे, आ ई देखू, ई एक आदमी भेल भेल नहीं, देखू देखू, यही देखू। हाँ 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 ई एगो आ आ ई आ ई दोसर आदमी भेल। भेल भेल। आय? हाँ। आ ई ई- ई तेसर आदमी हाँ, भेल। तेसर आदमी। हाँ, भेल, है ना? भेल, भेल। आ आ- आ ई चौथा भेल। हाँ, पंडित जी, ए, पंडित जी, कहैत रहे कि हम या एना चुटकी बजा के। पंडित जी, हमरा सबके लागि त भगवान जी पंडित जी। भगवान जी। ओ पंडित जी। खूब नीक रहे। पुगा ई देलियै बताओ पंडित कि कोन काज करे जाइत रही अहाँ सब? हम सब कोनो काज मिल जाओ से काज कर कोनो लेब। काज? हाँ, खाली पैसा होए के चाही। ई खेती गृहस्थी करे अबै? ए, सब काज करे अबै छै पंडित जी, सब है। वाह, एना नहि बोलू, हमहूँ अकलाय लागै छी। अहाँ नहि बोलू एना, चुप रहू। अहाँ कोन कोन काज अबै अहाँ सब? ये सब काम अबै छै पंडित जी, खेती गृहस्थी सब काम करै छै। सीधे सब काम कहै छी, खुरपी, कुदारी, हर बैल, ई सब सब अबै? हाँ, सब अबै है पंडित जी, पूरे पूरे हम सब ओहिमे। तऽ हमर बहुत बड़का खेत छै, बुझली? हाँ। आ जनो सबके बड्ड काज छै, 30 दिन हमरा खेतमे कुछो न कुछो काज लागले रहै छै। तऽ एकटा काज करू, अहाँ सब चलू हमरे घरे, खायब हमरे घरे, रहब आ हमरा खेतमे काज करब, आ जे अहाँ सबके दूसरा पैसा देत ओ पैसा हमही दे देब। होते। हेतै होते। पंडित जी, होते, होते। बड निमन बात है ने। किराम जी, किराम जी, बुझलियै ना? हैं? चलू तऽ या या बगले में या 4 कदम पर हमर गाँव छै। हाँ, चल, चल, 12 चल, 12 चल, नंबर गाँव छै। हाँ, हाँ। हाँ, चलू चलू। चलू, चलू चलू, चलू चलू। चलू पंडित, चलू चलू। अरे राम जी रे। सब काम कर देबै। बुढ़बक जन सब भेटल। जाइत रहली सबसे काज करबै। रास्ते में काम मिल गेल। गोनू झा जहाँ जाइए वहाँ तऽ चार टा काज निपटेले ना। काम मिल गेलै, रास्ते में काम मिल गेलै। पंडित जी, चलते चलते बड़ी दूर लऽ एली, अहाँ कहली लगे में है घर। रे बेहुदा, या या सोझा में या या ई- घर ई छै। बोर्डिंग वाला या छै। या सब अपने में छै ने, ई नार बोर्डिंग सब अपने में सब में छै। है बोर्डिंग। पंडित जी, अरे बोर्डिंगो सब है। बीच गांव में घर बनेने छै या दलान आबि गेलो। बाप रे, थका देली अहाँ चलते चलते। बड़ यौ पंडित जी। देख, ये अपन दूरा दरवाजा छौ आ ई जे छौ रूम, बुझले? हाँ, हाँ। एहिमे तू सब रह, ई सब सबके देख, साफ सुथरा कर ले। ओनी जरना छौ, जरना के ठीक कर दे, कुर्सी उर्सी सब हो बैठ लागी। दू दू गो चौकी हो, बुझले? आ ओछाइन राखल छौ, आराम से एकर ओछा उछा। आ एनिया एनिया देख एकरा, ई सब के तनका ठीक उक करे, फिट फाट कर ले। हाँ, आ एही में तू सब आराम कर, आ काल से जे है काज करे के होते की होते होते होते। कर, आराम कर। जो आराम कर। आ आ- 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 भूख उख लगतौ तऽ माय के कहिए, आंगन में माय छौ, हम जा रहल छी जजमन का, बुझले? भूख लगतौ तऽ माय से खा, मांग के खा लिए की। होते होते। आराम कर तू सब। होते। आराम ए। पंडित जी तऽ धनिक मनिक बुझाइ छी रे। पंडित जी लेकिन बड़ नीक आदमी छै। बसुआ छै रे, रे बसुआ, केहन बताह भए गेल छै ई, कहाँ रहै छै भर दुपहरिया, खाए न बुझाइ छै एकर। यो चुन्नू बाबू, चुन्नू बाबू, ए कनिका पानि ले ले आओ, जग में आ गिलास में कनिका पानि ले ले आओ। आओ तऽ जल्दी से। लाबै छी। आओ आओ। देखिन कतेक नीक छौ। बहुत नीक आदमी। पंडित जी तऽ लेकिन अपना सबके लागि पंडित जी भगवाने एकटा भेट गेल नै। ओ सब लागू, ओ सब बिछाबै छी। कथी बिछेबै, थाकल उकल छी, बिछेबै कथी? सब बिछा लै छी तऽ आराम सुतै छी कनि आराम से की, तब कोनो काज तऽ होबे करत। हो तऽ हो, जेहे मन है से करू। आहा आउ लाओ लाओ ई जग हमरा दियौ आउ तऽ दरवाजा पर आउ तऽ आदमी सब आयल छै आउ पानि पी ले पी ले पानि पी ले रे पी ना पानी गिलासो खाली होती तब ने पीबे कि ओने पी लेबी पहले राम जी के दही बड़ा हाँ हाँ राम जी के देबै राम जी राम जी के देबै बड़ प्यास लागल छलो राम जी के पर दी हाँ ला राम जी ला पिया अरे चीनी उनी ना हो बैग में मैं धा दी थी शरबत बन जीते चीनिए तो आ चीनिए ससुरा नहीं तऽ खाली चीनिये सुझाइत रहै छौ खाली तू चीनिये पीबे की शरबत बन जीते तऽ शरबत तू खाली शरबते पियत रहै छै और अले बा और भे गेलै आब भे गेलै अच्छा कते गर्मी है यार हाँ ला पानी पिया और पानि बुझाइ सैठे गेलो आब ओन्नी धऽ दे अच्छा पानी में छोड़ आप सुते के बिहान भोरे उठ के काम करे पड़त आराम करै छी हाँ हे तो किछो बिछाला ना तो एने सुतबा ए थाकल उकल छी कथी बिछेबै आब सुत चल चल अच्छा ला तला ससुराल में आयल छे जाति पर सुतबे घुसकाओ घुसकाओ नी केना सुतबै अइ एने सुत रहबे की पंडित जी से ओ गोनू झा ओ गोनू बाबू ओ कहाँ गेलियो ओ सुतले छियो रौद उगि गेलै कहाँ से कहाँ बेर भाई गेलै अखन तक जे है से नहीं गोनू नहीं बाबू अबै छी अबै छी तनका प्रणाम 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 देखियौ ने जे है से राति भोर में जे है से बेटी भेलैया एहे। आ ओकरा कनिक जे है से देखतियै जे है से नाम ताम की धरऽ के छै नवीकरण सब केना की करबै हम तऽ जे है से नहि मालूम वएह नहीं लऽ नहीं कऽ- नहीं नहीं काल्हि रात में भेल हाँ हाँ जी वएह लऽ कऽ तऽ एकदम हम भोर भोर लक्ष्मी एलहुँ। लक्ष्मी जी अपने डायरेक्ट एलखिन हँ बुझली तऽ कनि देखियौ तऽ ने। हम आइ साँझ में आयब अहाँ सबके बुझली छै, ठीक किछु छै। चार तीन चारि गो से जन के ले एलियै तनिका खेत उत में काम सब समझा दै छी बुझा दै छी जी। आ साँझ में से हम अहाँ अबै छी अहाँके घरे की ठीक छै, ठीक ठीक छै, छै ठीक छै। एकदम प्रणाम। एकदम आ मिठाई तिठाई के जोगाड़ ए ओहि चीज के नहि अहाँ जे है से कोनो दिक्कत नहि हेतै ठीक आ तनिका सब- दक्षिणा उक्षिणा पर भी ए तनिका ओहो जोगाड़ छै हाँ, अहाँ जा, ले जा, जाउ ठीक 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 जाओ जाओ ठीक, ठीक, ठीक। बड नीक बड नीक। घाम माइथ पर आबि गेल ई सब कथी करै छै अभी तक ले बताउ हमर पूजो पाठ भऽ गेल या ई बेहुदा सब सुतले है रे लखना लखना रे अकलुआ भकलुआ लग कथी कथी नामो सब जे है तेहने रखले है कोन गांव से आए नहीं रे ए कमल रे बैठ ए मालिक चलल रे मालिक चलो हम मालिक कहू ना हाँ हाँ मने इतना ई माथ पर जे है ओ घाम चल आयल छौ अखन तक सुतले छे राते खाना उना खा के सुतल रहे कि ना ना खैली जा। मालिक मालिक हम तऽ बियाह कराबे चल गेल रहो बुझले हाँ हाँ तब खाना ना खेले माय से ना मांगले खाना हाँ ना मंगली न खैली मालिक अब थाकल छै ताहि दुआरे मायो बूढ़ पुरान है तो ओकरा की था बतो अब चल चल उठ उठ जो जो दिशा पेशाब करके सब जल्दी जल्दी कर फिर सो हंसुआ खेत में चले खुरपी देव कोदारी सब हाँ हाँ काम हाँ जो ना करे। दिशा पेशाब करके आबे ना फिर सो के आबे ना हम सब हंसुआ खुरपी कोदारी सब निकाले छी कोदारी निकाल के रखले रहो मालिक जो सब आबै छी असल कोरिया सब है लेकिन बाप रे बाप ई 9 बजे तक लोग सुतले है की काज करते खेत में आए आधा आधा काम करे जाए के जल्दी जल्दी चल चल ना ए लखना जल्दी जल्दी चल ना जल्दी रौदो उगै छै हमरा कोदारो आइ मालिक कतऽ छी अहाँ आउ ना आउ केनी खेती चलू ई तनका गाय के आठ गोड़वा बिछैत रही बहुते फरा लेले है ओ सबसे हम तबाहे न छी ई चल तऽ हमरा सबके कहती ना हम सब हाँ, हाँ, अहाँ अब कहाँ तू तू सब आ गेला तब अब तनका चला ना मकई जनेरा तनका काट ले यहाँ खियावे हाँ लगी हाँ, चल चल आवा चल खेत में खेती चल देखाओ खेत चला खेत में आई जे हौ ना, हाँ मालिक। ई अपना घर के पीछे वाला बाड़ी हो, बुझले? हाँ। हाँ, त आई बाड़ी के जे जनेरा सब जे मकई सब हो, बुझले, एकर सब के जड़ी साफ कर ले। आ काल जे हो अपना उ जंगल वाला खेत पर चलब। हाँ। वहाँ पर से उन्हीं से लकड़ी उकड़ी भी लावे के है, जल जरना उरना लावे के है। होते। हाँ, होते मालिक, होते। आई जे है, एनी आबा, एनी आबा, तू सब एनी आबा, एनी आबा। देखा ई है, छोट छोट गाछी है। आ ई सब के जे है तनका जड़ी के निमन से ओई पाई से तनका निमन से जे है पाई लगा के काम होते होते मालिक। निमन से तनका साफ होते करा। मालिक। आ, हम जलखई ले ले अबै छियो, बुझला ना? चिंते न करू मालिक, मालिक, पूरे जल्दी लेके साफ आओ, कर देबै जल्दी। एकदम। हाँ, निमन से अहाँ रातो के किछो न मिलत, पूरे साफ कर दे मालिक, पूरे। हाँ, निमन से। आ रातो न खैले रहा त हम निमन से जलखई बनवेले अबै छु की। हाँ, मालिक। आ, निमन से काम करा मन लगा के की। पूरे एकदम साफ कर दे मालिक, पूरे। कर आबै छियो हम। होते मालिक। काम दे। रामजी सामान। हाँ, सामान। राम जी, कनि सुस्ता ले न त तमे थाक गेली हम। एक पाई थाम लेना, एक पाई, ई पाई थाम लेना तब सुस्ताएब। हाँ, ला ला खैनी लगावा तू, ला। तोरा से बुझलियो काम हो गेलो। रे लखना, सुस्ता ले ना। रे लखना, रे रे लखना। ए कथी कर लगना ना सुनाई? कथी कहै छै? कनि सुस्ता ले त न। अच्छा, सुस्ता ले, सुस्ता ले। आ बैठ, सुस्ता ले। आई है। तो खैनी खियाबर आम दी। आ लेकिन एते बेर हो गेलै रे, जलखैयो लेकिन मालिक अभी ए जलखै मालिक आबे थे की? लेकिन 12 बजे। मालिक बड़ो काम रहै छै, कहीं गेलो कि जन को मिलल। छाहर में बैठ ना, ना छाहर में। जाओ बैठ। राम जी एनी आवा, एनी। एनी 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 राम जी। हाँ। मालिक के खेत में आधियो रोपल है रे। हाँ। बड़ निमन आदि। पड़ै की आदि के मोटी कह देवा। बिहान करब। बिहान। हाँ। अच्छा, लावा रख लै छी, लावा लावा रख लै छी। लगावा तू, प्रेम से लगावा। बहुत बड़ी लेट कल कोई हो। अखन घर मालिक नहीं एले, चला। अरे तू दोनों आदमी ताले जो तम है, मालिक कहूँ तो हम देखत रहू जो। सब तगड़ा तगड़ा एकदम जान सब है। मालिक चल। की बैठल छे? ए सुस्ताई त मालिक। आ एनी, आ आ आ जलखई लेल रे। ई की कहने सत्यानाश में मिला के चले रे। हट! हाँ, मालिक। ई कथी कले? ई सब के तहस नहस कर देले ई। मालिक कहली कि साफ कर देला, एको गो घर रे त हम सब के जड़ी साफ करे लागी कहलियो कि जड़ी काटिए देवे लागी कहलियो रे? ए मालिक, कहने कहली पूरे साफ कर दे। हे भगवान, बज्जर मूर्ख से हमरा पाला पड़ गेलै। ई का कथी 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 कहलिए हम? हे भगवान, बाप रे बाप। कहली। कहीं कहलिए साफ कर देवे पूरे मालिक। रे त हम जड़ी साफ करे लागी कहलियो या। कि पेड़े साफ कर देवे लागी कहलियो? अहाँ कहली जड़ी साफ वाला, हम जड़िए साफ कर देली। तू गलती भ गेल, नहीं समझली। हे भगवान। माला- केहन केहन जे है निच्छर बेहुदा सबसे हमरा पाला पड़ गेल। आई my खेत में कहीं चल अतै त हमर एको इज्जत एक जगह न रहे देतै। बाप रे बाप। ओह रे चुतिया सब रे रे, ई कम से कम ई जे है एकरा बीच बीच बीच। हाँ। जलखै त पानी सब हम लेके आयल त छिटा गेलो सब बीच। गाय खतै कम से कम, बीच के सबके रख साइड में। हे भगवान, ओह केहन बज्जर मूर्ख से हमरा पाला पड़ गेल है। ओह जल्दी समीट, जल्दी समीट। जल्दी समेट मालिक। ना महीन काम तोरा सब बुझे ना होय वाला हो, हम बुझ गेलियो। महीन काम ना होय वाला हो। समीट, ई सब समीट। या मोटरी में जलखै हो, पानी तो सब उझला गेलो। निम्मन कहते मालिक त एकरा कहाँ धरू? अथिए हो गेलै। हमरा चानी पर धरबे, घरे ले चलिए, घरे गाय खतै। समीट के यहाँ पहले इकट्ठा एकरा कर। कुटियो काटे पड़ती मालिक। हाँ, कुट्टी उट्टी सब कटती। पहले इकट्ठा कर, नहीं यहाँ रख, नहीं यहाँ, यहाँ रख। रे राम जी, रे चल रे, घड़ी चल, एकरा कुटी उटी काट।